कथी लए अहाँ कहै छी आँय? देखियौ एना कनबै तऽ फेर दिक्कत भऽ जेतै। अरे एकटा फौजीके पत्नी छियै अहाँ, हिम्मत बान्हि के रहू, हिम्मत वाली बनि के रहू। अहाँ जेना करबै तऽ काज चलतै? आँय, अहाँ जल्दी आबैके कोशिश करब, कियाकि अहाँके बिना हमरा एक पल नहि नीक लागैत रहैया। हमेशा अहीं पर ध्यान रहैया, हमेशा अहीं पर ध्यान। आइ नहि जैतियै हम तऽ, आयल छली कि 10 दिन रहब, लेकिन अहाँ तऽ जानबे करै छी कि एकटा फौजीके जिंदगी केहन होइ छै। जखने लोक आबै छै घर, बॉर्डर पर मारि जंग छिड़ जाइ छै, अचानक फोन आबै छै, जाय पड़ै छै। ताहि दुआरे अहाँ हिम्मत बान्हि के रहू, कानू नहि। अगर अहाँ कानबै तऽ फेर हमरा दिल पर की बीततै, बुझलियै? ठीक छै। एकटा फौजीके पत्नी छै अहाँ, हिम्मत बान्हि के रहू की। अहाँ अपन ख्याल रखब, टाइम पर नाश्ता खाना खाइत रहब, और जखनी टाइम मिलत फोन हमरा जरूर करब। एक बार का अहाँ अपन शकल जरूर देखा दियल करब। अच्छा ठीक है, ओना फोन से हम बात करते रहब, वीडियो कॉल पर बात करते रहब की। ठीक है, कानू कानू, लेट भऽ रहल छै, गाड़ी छूट जेतै हमर। जल्दी चल ना, ट्रेन के टाइम भऽ गेलो। बाबू, गोर लगै छै। खुशी रह बौआ, खुशी रह, नीक से रही हा, बुझला? हाँ, कहलिया की कनी हमरा कन्या के देखभाल करी हा। अब तो तू जानबे करे छह। घर पर के बुआ टेंशन नहीं, तू घर के जिम्मेवार हम छियै का। जे चीज के कन्या के दिक्कत होता है, वो सब चीज हम भरण पोषण करबै हम। हाँ। है ना? ठीक बाबू। चल। चल, लेट भऽ रहल है, गाड़ी छूट जेतै। जा चल। ठीक छै, चलै छी, अपन ख्याल राखब। ठीक है, चलो। अरे लेट भऽ रहल छै, बात समझू ने अहाँ, गाड़ी छूट जेतै। अहाँ नीक से रहब पूरा। हम नीक से रहब, बस अहाँ ठीक से रखब, अपन ख्याल अहाँ रखब की। ठीक छै, हम चलै छी, चलै छी। चल जल्दी। ई गांव में ऐसन कोन घर है जे घर में हम नहीं जाए छियै, आ हमरा सब पता है कि केकरा घर में कते नून पड़े है, केकरा घर में कते हल्दी पड़े है, सबटा बात जानै छियै। हाँ, अहाँके तऽ उहे काम यऽ, केकरा घर में कते नून पड़े, केकरा घर में कते हरदी पड़े। हाँ। आ ये कनिया, उ जे फोचना के बेटी छलो से उड़हरि गेलै ना, उड़हरि जे गेलै आ ओकरा जे कोनो बात पहिले बोलै छलियै कि हे बेटी के बियाह कऽ ल, बेटी जर जवान भऽ गेल, तऽ कहैत रहे नहि काकी, हमर बेटी अखन बच्चे है, दूधे पिए है। आइ जे उड़हरि गेलो तऽ केहन समाज के सामने उ नीचा भऽ गेलो। तऽ की करबै, उड़ा ढरी वाला सब में हे है तऽ उड़हरि जेतै, भागि जेतै तऽ थोड़े ने लोक ककरो ठिका रखै। आ सबते सबते से कहै छियै, ढोरबा जे ये बुढ़बा, ओकर पुतोह, ओकर तऽ साँय बॉर्डर पर न रहे है। आ बहू देखै छियै, साँय रहे बॉर्डर पर आ बहू अपने गाँव घर में गुछल्ला उड़ाबे, छोड़ा मर्दाबा के छोड़ा हाँ ही करैत रहे। हाँ हे कनिया, तू सहिए बात कहलू। हमहूँ जे ओहि दिन गाछी से आबै छलियै निकास बारी कऽ के, तऽ बौगी के देखलियै मोबाइल कान में लगैले है आ बतियाइ छलै कोन दुन छौड़ा मर्दाबा से। आ ई बात जे ओकरा ससुर के कहबू तऽ ओकर ससुर नहि कहतै कि हमर पुतहु माँ एहन के है। तब तऽ बुढ़बा तऽ चार हाथ कूदत, कहत कि हमर पुतहु एहन, हमर पुतहु एहन, आ पुतहु एहन तऽ दुनिया गाँव में कोई नहीं तऽ होत। गाँव घर में ना सब अपना अपना पुतहु आ बेटी के बारे में नीक कहै है, लेकिन बेटी पुतहु कोन गुलछर्रा उड़ाबै है जे कोई नहि देखै है। देखै छियै हम, देखै छियौ तू, लेकिन जाय दहु, ओकर दुनिया अपन पर्सनल बात है, हमरा हमरा सबके कोई की मतलब ये? जहिया जे दाग लगतै ने तहिया पता चलतै। तहिया तऽ अपना दुनू छेबे छै जाके थूक दै बाली। हाँ, तऽ जाइ छियै हम, हमरा अपने घर पर खूब काम काज यऽ। ठीक है, जा। सही में कहे काकी, ई बुढ़िया के सब बात पता रहे, केकर बेटी उड़लै, केकर पुतोह भागलै, केकरा घर में की होलै, केकरा घर में आगि लगलै, केकरा घर में बज्जर गिरलै। ई बुढ़िया उहे समय रहबे करे। आ इहे काकी से तऽ हम भी कनी खबर सुन लै छी, हमरो बड़ सुंदर लगैत रहे काकी हमरा आके घर पर सब कुछ बताबैत रहे। हाँ हेलो। हेलो। कहाँ छै? हाँ, हम तऽ घर पर छी, कतऽ रहबै? खाना पीना खेली? बस हम तऽ खेलियै, तू खेला? हाँ, हमहूँ खेलियै। कहलक कि फ्री नहीं छै? अरे हम तऽ हमेशा फ्री रहै छियै आ तोरा याद हमेशा करैत रहै छियै। झूठा कहाँ के हमरा याद करे वाला छै, लगा कि सब अब हमरा भुला गेले। अरे सबके भुला जेबै मगर तोरा कहियो नहि भुला सकै छियै। सुना, कहलो कि आ ना कतऽ? घरे। हाँ। तोरा घर है? हाँ रे, घरे आ आ ना। तोर घर वाला? अरे पता ना हो कि चल गेलै, फौजी छै तऽ हुनका थोड़ी ना ज्यादा दिन के छुट्टी रहै छै। ओ तो चल ड्यूटी गेलै। चल गेलै। देख ना, आज तऽ मौसम भी खराब भऽ गेलै, खुश मिसाद है मौसम बनल है ना, तऽ अबै छै यहाँ मौसम मिलबै तऽ दुनू गोटा के कते नीक लगतै ने। ठंडा ठंडा हवा चल रहल है, बादल छा गेलै। पगला कहा के तू ज्यादा बात नहीं बनो आ जल्दी से आ। आ सुना, हाँ। कथी खेबी सेहो बोल दे, हम बना के रखने रहबो। अरे तोरा तऽ पता हो हमरा कथी अच्छा लागे खाय में। हमरा पता है कि तू मुर्गे के फरमाइशी करबी। चल एकदम ठीक है, सही। हम मुर्गा बना दे छौ। आ भात खेबी कि पुलाव? अरे जे तोरा इच्छा हो बना ले, अपना खुशी होतो। ठीक है, वो बना कर रख दे छियौ, आ जल्दी आइहे। एकदम, अब भी एलियो। हाँ ठीक। गाँव से नीक गाछी में लगै है। सबके अंगने अंगने गेलिए है, सबके हाल समाचार पूछि लेलिए है, आ फेर एतऽ आके बैस रहलिए। एहन हवा कतौ नहीं है, एते तऽ लाइटो में नहीं पावर है जते भगवान के हवा में पावर है। अहाँ भगवाने के हवा में पावर देखैत रहू। देखै कथी छियै? भेलो कनिया? आंधी बिहार आयल है, हियाँ पर बैठल छी गोबर के चोतने। चलू ना गाछी में, अरे आम उम गिरते तऽ बिछब, जरना उरना घर करब। चल ना तऽ, अकेला दुआरे नहीं जाइ छै गाछी वृक्षी में। ई तऽ खाली लोक के गाँव घर के बारे में बस सुनैत रहै छथिन, डाँड़ में बैठल रहै दर्द न होइ है कनिया, तऽ कतऽ जाउ अकेले? तू रहै छै तऽ एगो सहारा रहै है, केौरी पकड़ के लऽ जाइ छै चलू। घीच के। चलू। ओ आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम। आने वाला कोई तूफान है, कोई तूफान है आज मौसम। ओ आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम। हे कनिया, हाँ ये काकी। छौड़ा जे ह हाँ से मंगला के घर पर जा रहल ह, चल ना एकर पीछा करै छी। ये काकी, हमरो उहे लगे कला तऽ ई रास्ता से सीधे मंगले के घर इधर जाए। हाँ हाँ, चलू। पीछा करे छी, आब बजल खतरनाक जगह छै, कहाँ तक जाए। अरे वाह, कते बढ़िया मौसम है, आनंद आ रहल है, खुशमिजाज मौसम भऽ गेलै। जाइ छी जाइ छी, आइ दिल खोल के बात मुलाकात होते। ए कनिया। हाँ काकी। मंगला तऽ फौजी में है। हाँ। उ तऽ बॉर्डर पर गेल है देश के रक्षा करे खातिर, आ एकर मौगी एत्ता पर कते बड़का गद्दारी कर रहल है। जेकरा साय रहते एते सुंदर, उ मौगी मनसा छौड़ा के घर पर बजैते। चल आगे आगे देखै छी की करे है चलू छौड़ा। काकी, धीरे धीरे चलू ना। कतऽ रहि गेलै छोड़ा, कतौ नहि से नहि जानी। एना कऽ कऽ कहली कि रे जल्दी अइहे, खाना पीना हम बना कऽ रखियो देलियै। देखी कते लेट लगा देलकै। जल्दी जल्दी अइते रहता, मतलब सवेरे सकाल खैबो पीबो करते रह, 2 बेर 3 बेर कऽ कऽ। एना कऽ बना कऽ हम रखि देलियै, कभी अबै छै कभी नहि। एकरा तऽ आरो रहै छै ने 75 गो दोसे आर। अरे हमर के 75 गो दोस्त रहते थोड़ा। कहाँ एते लेट लगा देलियै तोरा? हम कहली कि जल्दी अइ तऽ फिर एते लेट कहाँ लगा दैत रहै छै? अरे घूमते टहलते एलियै, मौसम के आनंद लेते एलियै। आइ जे मौसम बन गेल बढ़िया, उस कते नीक लागै छै ने। और कह, बढ़िया छी ना? हाँ हम ठीक छै, तू ठीक छै? एकदम हम बढ़िया छी। आ घर पर सब ठीक हौ? सब ठीक है, मगर तोरा शकल नहीं देखे छी तऽ घर तऽ हमरा एकदम से नीक नहीं लागैत काहे रहे। सब छै तू एना नहि होइ छै कि हाँ 2 महीना 3 महीना पर जाओ भेंट घाट करू, तब छै एना कहाँ दुनू बात बनै छै बड़का बड़का कि नहि देखै छै तऽ मन नहि लगै है। ये दाई, ये दाई, ये देखलियै ये काकी। कनिया, हम अहाँके कहै छलहुँ ना कि ई मौगी 3 नंबर के छत्री है। आ छौड़ा केना कहे कि हम तोरा नहीं देखै छी तऽ हमरा मोने नहीं लगे, एकर मतलब कि बहुते दिन से ई मौगी के छौड़ा के साथे चक्कर चलै है। है। आगे आगे देखू ना की करे है सही में दुनू। देखू। और बता, तू ठीक छी ना? हाँ हम ठीक छियौ, तू ठीक रहबी तऽ हमहूँ ठीक रहबै। पहले से तो बहुत खिलखिला गेली हाँ। किया नहीं खिलखिलेबै? पैसा वाला पति जे मिलल है और अरे। तोरा जैसन हमरा साथी। ई तऽ हो, ई तऽ बात सही कहली कि हमरा जैसन साथी और पैसा वाला पति मिलल हो तऽ कोन चीज के कमी हाँ? सुन, बात नहीं बना, चल तोरा लेल हम मुर्गा चावल बना के रख ले छौ, पहले खा ले। हाँ चल। बाद में बात चल करब। चल चल। ये काकी, ई आय। तऽ घर में छौड़ा के लेके घुस गेलै ये। हे कनिया, अगर गांव घर में जे एहि तरह के दिने देश बात होतै तऽ बहुत खराब बात भऽ जेतै। कहलियो हाँ। चल मंगला के फोन कऽ के कहि दै छी सबटा बात, चलो। सहिए में कहै छी, चलू। 61 62 63 64 65 66 हाँ, हाँ। 67 नौकरी होत। सही बात कहलहो कनिया। आ घर में जे की होय है से हिनका कुछो पता छन? बैसू की भेल से आय कथी होतन कहे नहीं है। बेटा के तो भेज देलखिन फौजी के नौकरी में आ पुताऊ के उदाम छोड़ देलखिन कि घर में दिना this छोरा सके घुसो। दिमाग अहाँ के खराब है दिमाग त अहाँ के खराब ये। रे बेटा के नौकरी भ गेलै फौजी में, हमहूँ चाहे छियै होमगार्ड में हमरा भ जाए। होमगार्ड में है चचरी के जाय के समय पर कचरी खाए उहे वाला उपाय है। की देखले पुतोह के बारे में की देखलिए? की देखलिए हिनकर पुतोह एगो छौरा के बोलेलकन आ दिना this ओकरा गल्ला लगेलकन, घर में घुसेलकन। हां ई खूब अगर नहीं विश्वास हो छन ना त जाके फ्रंट पर देख। मुर्गा भात बना के रखले है छौरा जरे बैठ के पलथी मार के खात। आ जाओ अहू पुतोह लग बैठ जाओ अहू के खिलात। ई बॉडी बनाबै छथिन ओता पुतोह हिनकर बॉडी कम करै ना कत के लड़का है से हम सब नहीं चिल्लियन कहां के है नहीं है, हमरा सबके कोन लेना देना है। पुतोह छ हिनकर हिन हिन कोन शर्मा है जे सुन्ना घर में जाकर ढुक जाय हां पुतोह लग आइ आ हम इधर बौआइ छी का आइ ठीके देखलिए अहाँ सब। नहीं विश्वास हो त जाके देखथिन का फ्रंट पर जाथिन का। जाओ देखू ग जाओ काका जाके देखै छै, जाके देखै छै दिन समय खराब है कन्या। एहन नहीं कि हिनकर बेटा बॉर्डर पर देश के रक्षा करत करत उधरे रह जतन आ इधर पुतोह चिड़िया उड़ जतन। भने हमरा आगाँ कह देली का नहीं तो हम बात पर ध्यान नहीं दी। सबके हर घर के हाल पता है, पहला पता है घर में कितने नून पड़े है कितने हल्दी पड़े है। हम सब दोगली कुटनी छियै ओइला। हां देखू भने अहाँ हमरा जे जागरूक कर देलौ आगाँ कर देलौ जाइ छी जाके देखेला दिन समय खराब है कुछो भ सकै है का जाके देखथिन का कोन शर्मा हमार घर में ढुकल से नहीं जाए। आई देखलो है कन्या हम कहै छलियै कि बुढ़बा विश्वास नहीं करतै तें ने मंगला के फोन कऽ देलियै। आ मंगला अयतै तकर बाद मौगी के बढ़िया से थकुच के चटनी बना के खा। सहिए में कहै छै काकी चलू अपने सब। कते बड़का कांड हमर कन्या घर में कर रहल है। अहाँ अचानक किया नहीं आना चाहिए के? हाँ पर इतने जल्दी के ना। हाँ गलती के लिए जल्दी चलि एलियै कियाकि अहाँ के ऐश्वर्या में कनी दिक्कत भ जायत होत तें दुआरे डिस्टर्ब कर देलियै। ई की बाजि रहल छी अहाँ? सही बाजि रहल छी। माने हम ड्यूटी पर की चलि गेलियै अहाँ दोसर छोरा मर्दावा के लऽ के घर में घुसि एलियै अहाँ एते गिर गेलियै। हैं की अहाँ बाजि रहल छी? अरे हाँ थोड़ा सा भी सोचै छी कि अहाँ की बाजि रहल छी? हो सही बाजि रहल छी। अहाँ एक नंबर के उल्टा छी, उल्टा यहाँ बेहाया छी, बेशरम छी अहाँ। हम कहीं दिन पर दे मतलब बॉर्डर पर की चल गेलियै अहाँ दोसर लड़का के घर में ढुका देलियै। अरे ऐसा कोनो बात नहीं छै, केहन बात कहै छियै? अरे दोसर के बारे में तो हम सोच नहीं सकै छियै आ दोसर के साथ हम घर में बस करू। कते हम ब्लेम लगा आई हमरा पता चल गेलै, पता चल गेलै कि औरत जात पर कभी भरोसा नहीं करे के चाही, विश्वास नहीं करे के चाही। मंगा एला तू एला बाबू गोर लगे छै। बाबू तोरा की कह के गेल रहे जात घरी कि हमरा कन्या पर निगरानी रखने रही है। बौआ हमहू की जाने गेलियै रे, हमरो कोई आदमी कहबे केलक हन। आइ अब कौन लड़का है की है कहाँ है? अब तू ही बता बाबू केकरा पर विश्वास करते हैं? कोई भी अपनी पत्नी के छोड़ के जाए फौजी बॉर्डर पर लड़ाई करेला, ड्यूटी करेला। चुप रहो। कथी कथी बात क्या बात समझो? ये बात की समझते एक नंबर का चरित्रहीन भ गेली अहाँ। चरित्रहीन भ करै छै तकरा बारे में हम जानै छी कि अहाँ केला एना बाजै छियै। अरे कोई और बाजबै केना नहि, ई सच्चाई बात नहि बाजबै त केना पता चलतै? ओ त शुक्र करी बम्मापुर वाली के भुटिया भौजी के जे दुनू हमरा कहलकै। सही में कहलियै की देखलियै अहाँ सब? अरे की देखलियै? अरे उ छौरा के हम सब गाछी में देखलियै। कहाँ दूर कहै छलै आइ घर पर कोई नहीं है, बुढ़बो नहीं है, जाइ छी आइ फल से मिलत आ दुनू गोरा खाइ पी। हम सब ओकरा नेंगराइते नेंगराइते अहाँ के घर तक भय पाया के उ छौरा के बजियै। अरे ऐसन कोनो बात नहीं छै। जे छौरा के अहाँ देखलियै अगर हम ओइ छौरा के बजबै त अहाँ सब चिन्हबै ने कि ओइ छौरा है। हां हमरा के पता के के है? चिन्हबै ने अहाँ ओइ लड़का है। उ त देखने छलियै। हम चिन्हतै ई बेचारी देखलकै त चिन्हतै नहि। बजाओ ओकरा तब पूर्वा से के विश्वास करते भरोसा करते हैं। अरे तो हम बाहर सब परदेश ई जाए, सोचै छलियै हन। देश विदेश जाए, 4 साल पर 5 साल पर विदेश से आवे, एहि के मतलब ओकर पत्नी की दोसर के साथ मुंह काला करवा लेते। हेलो हां भाई बजा फोन अच्छा जल्दी से जल्दी आ जाओ, एक काम हो तोरा से बहुत जरूरी है। ठीक है हम अभी आबै छी। ठीक है जल्दी आ। ठीक छै देखियौ अभी अखन भाई कहै अखन यार कहै कहै छलै कि तोरा बिना हम नहीं रह सकै छियौ, तू हमरा अच्छा अहाँ शांत रहू ना काकी, दूध के दूध आ पानी के पानी भ जेतै। खेला करी मौ एकरा हम रखबै ने घर में। आ इहे रहतै घर में के बेटे रहतै घर में। ठीक छै, आबऽ दियौ। घर वाला नौकरी करतै जाके जे बॉर्डर पर आ एतऽ यहाँ गोलछड़ा उड़े भाई, गोलछड़ा से नहि हुए दे। एना लोक के घर के बाहर निकालि दे। छै। ककरो बात पर एते विश्वास नहि करबाक छै। ये छोड़ा छलै, ये छोड़ा। देखलियै? सब अहाँ? हाँ, हम ई बात की भेलै बहिन? अरे एकरा सबके लागै छलै कि हम कोनो दोसरा छाड़ा के मर्दवा के बजा के हम घर में घुसा लेलियै। अरे बात और ई सब अहाँके बाबू के चलते कैली, कियाकि अहाँके बाबू हमरा भाई के देखने चाहिए, ताहि दुआरे हम कहै छलियै कि कोइ नहि या तू जल्दी से मिलकर चलि जइयै। अरे जीजा, अहाँ अचानक चलि एलियै, की बात भऽ गेलै यहाँ? अरे बात की रहते, ई दुनू हमरा फोन करके कहलक कि एना एना बात बंगला तोहर कनिया दोसर छोरा मर्दवा के रखने हो, घर में ढुके नहीं होकर, ताहि दुआरे हम ओतऽ छुट्टी लऽ के सर से हम डायरेक्ट भागल भागल एली हन। हमरो इएह दुनू मौगी कहलक। हाँ, इएह कहलक दुनू। अही सन औरत न जाने कते घर के बर्बाद कऽ देने होते, पति पत्नी से दूरी बना देने होबे। यहाँ अहाँ सबके आरो कोनो काम धंधा नहीं है, उल्टा पुल्टा बात हमेशा खाली कहते रहै छियै। बौआ एगो बात कहता, अगर तू जे देखबी सेहे ना बजबी। ई मौगी के देखलियै ई छौड़ा के साथे भर पाजा के पकड़े। है अहाँके बुझे के छै ने की रिश्ता छै लोक संगे से। अरे नहीं नहीं बाबूजी एक मिनट, जरूरी नहीं कि कोई लड़का लड़की एक जगह रहे तो गलत हो सके। अरे भाई बहन देवर भौजाई और कोनो रिश्ता हो सके है। और अहाँ सब जे देखे छै गलत नजर से सारा से गलत अछि, बुझलियै कि नहीं? अगर अहाँ के बेटी अहाँ के बेटा एक साथ बात करते तो की उ गलत हो जेतै? तो बात भाई बहन हो सके है। यो बाते ना करते, थोड़ी ना गला मिल के भर पजा के ओहो बतिया रहता है। बहन से हंसी मजाक नहीं होय छै, अपना भाई से हंसी मजाक नहीं करै छै। हंसी मजाक होए हाँ। देह से हट के। हमर बहन बचपने से हम सब दुनू फ्रेंकली छियै, नहीं तो हंसी मजाक करै छियै, बुझलियै कि नहीं? मगर अहाँ सब अपना सोचे के तरीका से बदल लिया। आरो कोनो काम काज नहीं है। बौआ हमरा कोन जरूरी है केकर पुता उड़हर ले केकर बेटी उड़हर ले? अरे घर दिया छै ताहि दुआरे शासन कऽ दै छै। तोरा सब के इतने काज हो खाली, बुझली ना? तू लागल घर के तू जारि देबी, हैं? हंसता खेलता घर में तू आग लगा देबी, तेहन तू सब अरे दुनू के गुंडी के शासन सरदार। गलत देखी तऽ पेट में रख ली, ई नहि कि गलत झूठो मूठ के पूरा अफवाह कऽ दी उड़ा दी। अरे ई होइ छै कलयुग समाज के में। मंत्र भेलै, कलयुग के मंत्र। एक बात हमेशा याद रखी, कभी कभी आंख के देखल भी गलत भ जाइ छै, कान के सुनल भी झूठ भ जाइ छै। बुझलियै बौआ, हमरा सबसे गलती भऽ गेलै, गलती हो गेलै, माफ कर दू। एहने एहने मौगी सब नरक नवारण करै है चतुर्दशी, हैं? आ आसिन के छोड़ के भादो में चढ़बै खस्सी। एहने एहने मौगी सब। सही में एकरा सबके तऽ पिलुआ फर से दोसर घर में आग लगाबे है। चल यहाँ से। चल कनी। अपना घर के छोड़ के दोसर घर में झांके घर आवे समय लगे घूरै है। अरे एते बात तऽ अहूँ के हमरा से पूछे के चाही ना कि कोन आदमी आयल छलै, कोन लड़का आयल छलै। अरे हमरा नहीं पता छल, हमरा से गलती भऽ गेलै। हम दोसर के बात में आबि के अहाँ के मारलहुँ पीटलहुँ, उल्टा सीधा बात बजलहुँ, अभद्र भाषा के प्रयोग केलहुँ। हमरा से गलती भऽ गेलै, हमरा माफ कऽ दिअ। चलू माफ कोई कऽ बात दिअ हमरा। नहीं नहीं एना नहीं करू। अरे बड़े बड़े शहर में छोटी मोटी बात होइत रहे जीजा, तेरा अहाँ माफी मांगे किया छै हमरा बहिन से? भाई तू नाराज नहीं रह और जीजा के हमेशा माफ कर रखी, हंसी खुशी से रह, हम इएह चाहे छियै। दुनू ओतने में रहबे करै है। ओहि बुढ़िया के जे है पुतहु है छोड़ि देने आ एकरा है से है छोड़ि देने। तऽ हिनका जब पता छै कि ओ दुनू के काजे है तऽ हिनका तऽ सोचबऽ के चाही कि गलत भऽ सकै है। नहीं तऽ हम यकीन नहीं केने रहियै। अच्छा बाबू, आबे के बाद पता लागल। जे भेले से भेले, बात खत्म हो गेलै। कोई सच्चाई छुप नहीं सकती कागज के वसूलों से, खुशबू आ नहीं सकती कागज के फूलों से। ताहि दुआरे जे भेले से भेले। चल चल सब गोटा बैठ के खाना पीना खाइ छै। बाबू आबो, निकाल खाना निकाल, सब गोटा बैठ के खाइ छै। बुझियौ दर्शक बंधु, तेहनो तेहनो लोक होइ है, ई नहीं चाहत कि ओकर घर जे खुशी से रहे। आँय बुझियौ तऽ हमर बेटा नौकरी करे है फौजी में, आँय आ तकरा बहू पर लालछन लगा देलकै जे एहि तरह के है का। अरे ई जरूरी नहीं है कि कोई भी आदमी जे मिले अयतै ओ गलते आदमी होतै का, भाइयो भऽ सकै है, बापो भऽ सकै है का। आँय इएह दुआरे कहै समझ समझ के फेरी होइ छै का, समझ समझ के फेरी। ताहि दुआरे जे गलती केलकै हन आँय ओ महिला सब ओहन गलती अपने सब नहीं करब, ई दौली कुटनी वाला बात अपने सब करब।